की कहि रहलियै से बुझलियै के अहाँके भाय हँ फोन केने छलहुँ कऽ हँ की कहलियै तऽ जहन अहाँ टाइम दैए देलियै तखन ई हमरा पास जे आबै छै दौड़ दौड़ कऽ तऽ हम की करियै से कहू नहि ओ कहै छै जमीन बँटवारा करै लेल हँ कहै छै हमरा कर्जा बढ़ि जाइए चलू ठीक छै आइयो कहलियै भौजी भैया हम के तऽ कहलियै भाय तऽ कहैया जे हमरो चारो पाँच दिन फोन केने रहै कहलियै तऽ हम नहि सुने तऽ हम तऽ कथी जमीन बेचै लेल बँटवारा लेल कहने रहियै हँ ओ कहलक जे हमरा जमीन बँटवारा कोनो अथी नहि कहलक हँ तऽ अहाँके कहलहुँ ने आँय तऽ अहाँ जे हमरा घरवलाके जहन कर्जा वर्जा भऽ गेल से जे सुनबै छियै फोन कऽ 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 तऽ की कर्जा केने रहियै तऽ हमरे सबके देने रहियै हँ हँ तऽ हमर हिस्सा है ने हमर जमीन हिस्सा जे यऽ घर जे बँटवारा आ सुनू, भइए गेलै अहाँके कर्जा कथीमे भेल आइ अहाँके सारिके बियाह भेल सारके बियाह भेल ताहिमे अहाँ सासुर सैठलियै अथी केलियै हँ जे जे बहुके कहलक से से अहाँ केलियै हँ तऽ शौक से नहि कऽ लेलियै ने कर्जा कर्जा भऽ गेलै सएह तऽ तैयो हमरा सबके नहि छै नैहर आ सासुर हमसब कहाँ लोकसँ कर्जा उठबै छियै तऽ अहाँ सब हँ? नहि करै छी नहि कर नहि करै छियै नहि कहियै करै ने। छियै तऽ मतलब कि सास सासुमे अहाँ करबै अहाँ से एतऽ के जमीन बेच कऽ हँ हँ तऽ कर्जा भऽ गेलै हम बेचबै हँ तऽ अपन कर्जा जे भऽ गेल ने तऽ सास ससुर लेल कर्जा उठेलियै जब सास ससुर कब बेच कऽ दियौ ई सब जमीन नहि नहि बिकेतै तऽ ओ सब ओ कहाँ से दे देतै आइ अहाँके कोनो मातम नहि पड़ल बुझलहुँ कोनो अहाँ बेटीके बियाह नहि केलियै हँ तऽ हमरा बेटाके बियाह नहि केलियै माय बापके श्राद्ध नहि केलियै ताहि लेल तऽ अहाँके छल बच्चा छलहुँ अहाँ ओहि टाइममे हँ ताहि बेरमे अहाँके की कहै छै हमरा बुद्धि नहि छल ज्ञान नहि छल नहि हँ तऽ आ नहि। सास ससुरके करैके लेल अहाँके बुद्धि ज्ञान भऽ गेल यौ नहि तऽ हँ? कऽ देलियै तऽ कथी हो गेलै सएह तऽ आइ अहाँके कनिआँ आयल हँ अहाँके कनिआँ बड़ पद्मिनी हम बड़ छुछुन्नर से कहू ने हम कुछो नहि जानै छी हमर हिस्सा बंटवारा कर दियौ। हिस्सा किछु हाँ, अखन हमरा बंटवारा नहि कर्जा वाला हैत। अहाँके किछु कथी लगै बंटवारा नहि हैत। माने हमरा कर्जा वाला माने तंग करे आँय? आ इएह हिस्सा कऽ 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 बहू आयल हँ रहल छओ महीना संगे हँ, आ देलहुँ ने घर बाँटि कऽ जाहि चीजके अहाँके छल आवश्यकता ओ चीज देलहुँ हँ अखन जमीन तमीन बाँटैके अखन हमरा घरवलाके नहि अछि हाँ तऽ भैया नहि एतै ने तऽ अहाँ बंटवा दियौ मतलब हम जइयो तऽ बाँटै लए हँ हम जइयो तऽ अमीर एक आदमी छियै ने एक अच्छा। आदमी गार्जियन छियै ने अहाँ अपना बहूके कहियौ अहाँके बहू चलि जायत तऽ बाँटि लेब बुझलहुँ ने तऽ भैया अयबो नहि करतै माने हमर भैया बंटवारो एबो नहि करतै करतै एबो नहि करतै की अहाँ बेच बेचबै ताहि लेल अहाँके बाँटि कऽ देब हम हूँ एतऽ हम बड़का अहाँके हिस्सा छियै तऽ नहि बेचै तऽ छी, हमर माने कोनो अपन- अथिये नहि छै कतऽ हाँ, तऽ हमरा कर्जा भऽ गेल। खरीदने हाँ, रहियै कर्जा खरीदने रहियै से कहू ने नहि हम नहि किने बाप दादा के है तऽ ने बाप दादा के सुख श्राद्ध मे जे लागल से दियौ ने बैठ कऽ हँ से दियौ बैठ कऽ हाँ तऽ हम किया दियै बस तखन हिस्सा किया लेबै हिस्सा किया लेबै कथी साथ हाँ तऽ नहि बंटवारा करे तऽ जाइ छी हम 10 गो लोग के एना कहियो के 10 एना गो नहि अहाँ सुनै 10 गो लोक अहाँके थूक फेकत अहाँके कर्जा थूक वाला फेकत। हमरा रोज रोज आबै कर्जा तंग वाला करे रोज माने रोज अहाँ सबके आबैया तऽ नीक नीक लागे ने कि कर्जा बेइज्जत तऽ होइ छै चट्टा लियै तखन अहाँके बड़ नीक लागल तखन बड़ नीक लागल हम्म। अहाँ एखन अहाँ जमीन बेचबै तऽ बेइज्जत होइ छै अहाँके नीक लागे ने जाइ छी हँ हम तऽ केना अपना नहि बेचै करनामा पर बेइज्जत होइ छै हँ। हमरा लेल थोड़े ने हँ, बेइज्जत देखियौ केना होइ नहि छी। बेचै छी। हँ केना नहि बेचै